दाई गे दाई, माई कहल के जल्दी से बर्तन बासन माइज के रखेला। अगर नहीं रखबे माइज के बर्तन तो माई खिसियबो करते। हमरा स्कूल से हो जाए के समय के तो भेले, कते समय भ गेलै। गे दाई गे दाई, 9 बाजि गेलै, कखन हम स्कूल जेबै? हे भगवान, देर भ रहल है और अखन तक माई नहीं एलै, से माई के कहि के हम आ स्कूल चलि जेती। हे दाता दिनकर, हमर बेटा के हंसनी खेलनी आ दोसर के घर में बज्जर खसक लुत्ती लागो। हैं? के दैया के दैया, आइ गे सौतिन के बेटी, अखन तक तू बर्तने मज रहल छी? आइ भरि दिन बर्तने मजे में लगैबी, आरो कोनो काम काज नहीं छौ? माई बस भ गेलै। माई एगो बात कहिया? कह ना। हमरा ना स्कूल जाला देर भ रहल है, हम स्कूल जाइया? जो ना। हाँ। जो, हाथ धो ले, जो। जाइया? हाँ जो। हाँ जाइयो ना? हाँ हाँ जो, जो। मैं सच्चे कहै छियै। हाँ हाँ जो ना। हम स्कूल जाइ छी। जाइ छी माँ, जाइ छी। हाँ जा। ये सौतिन के बेटी, तू पढ़ लिख के की करबी, की करबी? इंजीनियर बनबी कि कलेक्टर बनबी? माया दुखाए। पढ़तै हमर बेटा, हमर कोख के जन्मल पढ़तै, तू ना। माय, हमरा पढ़नाइ बहुत जरूरी छै। पढ़नाइ बड़ी जरूरी छै। तोरा पढ़नाइ बड़ी जरूरी छै। अखन हम तोरा पढ़नाइ माय माय अखन ते माय की करे छै माय हमर? ले पढ़ पढ़, आब कते पढ़बे? मुँह तऽ की तकै छै? चल खाना बना, खाना बना जाके। चूल्हा चौका लग बैठ गेल। पढ़े छै माय। पढ़तै कहाँ? खाना पीना बना के लाबा, नहीं तो हम हड्डी के सरका देबो, सरका देबो हड्डी के तोरा हम। नहीं माय, आइ के बाद नहीं पीबो, नहीं पीबो आइ के बाद। नहीं नहीं नहीं, हम नहीं पीबो कहियो, हम नहीं कहियो पीबो, नहीं पीबो। रे बेटा, तू कितनो गलती करबी ना तो हम तोरा कुछो नहीं कहबो, किछु नहीं कहबो, कियाकि तू हमर अपन कोख के जन्मल छी, हमर अपन बेटा छी। ताहि दुआरे हम तोरा एको थप्पड़ नहीं मारबो, एको थप्पड़ नहीं मारबे। तो उ धोछी के बेटी के, उ सौतिन के बेटी के, किया उ हमर सतीली बेटी है। आ तू तऽ हमर अपन बेटा छी, अपन बेटा छी। ओकर जे मुंह देखै छी तऽ भरि दिन हमर दिन खराब रहै, दिन खराब रहै। ओकरा तऽ हमरा देखना पसंद नहीं है, ओकरा देखना पसंद नहीं है। मैं गए कहलियो हम 2000 रुपया दी ना, पाइ सब खर्चा भऽ गेलै। अरे। अधा अधा पीबै। रे सरदुआ, आ पैसा देने छली से की कैली? ओ तऽ खर्चा कऽ देलियै। स्कूल गेलियै ने तऽ दोस्त आरके साथे फूल पीलियै आ दारू उरू चिकना में मंगा के खेलियै खूबे। तऽ तू खर्चा करबी तऽ के जब तक हम कुछो कुछो नहीं बोले छे तब तक वो पाई नहीं दै है। ओकरा से पाई लेना एते आसान बात नहीं है। ओकरा कोनो न कोनो बात बोले पड़ते तभिए जाके वो हमरा पाई देतो। हमरा दे तब जेबो हम स्कूल, नहीं तो नहीं जेबो। 2000 रुपया बेटा दे। रे, कहलियो कि बेदाना जे ला के देलियो से खैला? न तो भैंसी के दऽ देलियै बथानी पे। सरत बा नहीं त भैंसी के क्या देली? हम तोरा लागी ला के दै छो बेदाना। हॉर्लिक्स पिया, बम्बीटा पिया, सबटा पीबू तब ना हमर बेटा एकदम तंदुरुस्त रहते आ देह मोटेते, तब ना बाहर में कितनो सातो गो के मार के भी त हम तोरा एक थप्पड़ नहीं मारबो, एक चटकन नहीं मारबो। ओ सब छोड़ ना, तू पैसा देबी कि नहीं देबी? हम आधा नहीं पीबै ना तब तक हमरा मुड्डे नहीं बनते। अरे हम तो हम स्कूल नहीं जेबो। स्कूल जाइ छी पढ़े ला कि आधा पिए ला जाइ छी? आधा पिए ला जाइ छी। पी लै छियै ना तब जाके हमर मूड बने, तब पढ़े में मन लगे है। तोरा बाबू के फुसला पनिया के आ तब ओकरा से पाई लऽ के तब तोरा देबो। दे की ने। हाँ, देबो। आई फोफी। हाँ बाबू। बेटी, आई स्कूल नहीं गेला तू? स्कूल नहीं गेलियै बाबू, कियाकि ना स्कूल बंद छै, ताहि दुआरे स्कूल नहीं गेलियै हँ। ओ स्कूल बंद है ना? की बनबै छ? खेसारी के साग हो गे दाई? हाँ, खेसारी के साग आ भात बनाबै छी। अच्छा अच्छा, बढ़िया से बनाब, सुंदर से बनैह। नवके चाउर के भात किया ने केला? वएह नवके चाउर के करै छी। नवके चाउर के करै छ ना? हाँ। दाई। हाँ बाबू। किया मन उदास किया छौ तोहर? नहीं। किछु भेल लाओ? नहीं बाबू। मन तन खराब छौ? दवाई आनि दियौ? नहीं बाबू, हमरा कुछो नहीं भेल, बस नहीं तऽ अकेले छलियै ना ताहि दुआरे। देख बेटी, तू कहितो हेबे कि हमर पहिलुकी माय मरला के बाद हमर बाप बियाह कऽ लेलक। अरे बियाह तऽ हम एहि दुआरे केलहुँ कि तू छोट छिन छला ओहि समयमे, एहि दुआरे कऽ लेलहुँ कि तोरा लालन पालनमे कोनो तरहके दिक्कत नहि होइ, ताहि दुआरे हम बियाह कऽ लेलहुँ। की कहै छ, कोनो तरहके दिक्कतो माय दै ह? नहीं बाबू, मैं हमरा कोनो तरह के दिक्कत नहीं दे। बड माने हम हमरा, बड माने। शायद एते हमरा अपनो माय नहीं मानते तते माने हमरा। जतबे भाई के प्यार करे ओतबे ओतबे प्यार हमरो से करे। बड माने, बड माने। बेटी देख, अरे तू बता या नहीं बता, लेकिन तोहर चेहरा देख के हमरा पता चल गेल कोनो तरह के तोरा दुख होयो, दुख होयो। लेकिन हमहू की करियो बेटी, की करियो? हमहू तऽ बेबस रहै छी भेल। अब माना आ चाहे नहीं माना मैं, ओहिसे तोरा की लेना देना है बेटी, की लेना देना है? ओ नहीं तो बेटी पराया धन होइ छै। राजा से रंग तक आइ तरीक नहीं अपना बेटी के कोई अपना दरवाजा पर रखलकै। ओ नहीं तो तोरा शादी विवाह कऽ देबऽ, नीक जकाँ अपन सासुर बसे लगबऽ तऽ फेर बाप के तऽ बिसैरे जेबऽ। आय ओ नहीं तो मन में लालसा लागल यऽ कि तोरा कोनो नीक घर में हम शादी विवाह करी, नीक घर में। ओहिके लेल हमरा धूर धूर किया ने बिका जाए, हम बेचे ला तैयार छियै बेटी, बेचे ला तैयार छियै, लेकिन नीक घर में हम तोरा शादी करबा। ओ त ई बुढ़बा ई सौतिन के बेटी के बियाह करे खातिर धूर धूर बेच दे, धूर धूर। आ हमरा बेटा ला की रहतै? हम दुनू माय बेटा रोड पर आबि जेबै। हमरे कुछ न कुछ दिमाग लगाबे पड़तै। गे माय, कहलियौ अइले बौआ। पैसा मांगी ने बाबू। चुप ना, चुप ना। एनते पाइ मांग लेबै कि कोनो तरीका से पाइ मांगबै? सुनै छियै, कहली कि से बौआ के 2000 रुपया दऽ दियौ, स्कूल फीस जमा करे के है। हर हमेशा यहाँ जे कहै छियै, आइ 1000 दऽ दियौ, काल्हि 2000 दऽ दियौ, परसू 500 रुपया दऽ दियौ, एना जे रुपैआ हर हमेशा लऽ जाइ कन, की करै है कन? हर हमेशा खाली फीसे में जमा हो जाए। आइयो। हर हमेशा एहि छौड़ा के खाली कॉपिये किताब घटल रहे। अहाँ के कहे के मतलब की है कि हमर बेटा नशा करे है? हमर बेटा कोनो चीज के नशा नहीं करे है। आय ओकरा स्कूल में फीस के जरूरी है तब ना पैसा मांगे ला अइलै है। अरे तो कथी कोन कोन फीस के जरूरी है हैं? बड़का ये आलहन पढ़ा हुआ हमर विद्यार्थी बेटा जे बनेला। अहाँ से पाइ मांगैया तऽ अहाँ एते झझक के उठै छियै आ ऊ बेटी के लिए जान प्राण ईटे में अहाँ देने रहै छियै। ओकरा खातिर कहाँ दिन जमीन जत्था सबटा बेच देतै आ हमरा बेटा खातिर कथी रहतै? भगवान, अखन हम कोनो बात केलियै हन? अखन तऽ अपना मोने में विचार लियै हैं कि अपना बेटी के नीक घर में बियाह शादी करू। की चाहै छियै हम भिखमंगा से बियाह कर दियै बेटी के? हैं बात करैया अहाँ खेल खेल रहल छियै ना, हमरा जीते जिंदगी में अहाँ कोनो खेल नहीं खेल पैबै। आ हमर बेटा जे पाइ मांग रहल है आ नहीं देबै आ पैसा नहीं देबै तकर बाद हम घर में डरामा है देबै चुप। बढ़िया से। है चुप, बाजैया लबर लबर पाइ पाइ हर हमेशा खाली केने रहता पाइ पाइ। अपन जलमल के लेल रुपैया नहीं निकले है आ अनकर जलमल के लेल बाप रे बाप जमीन जत्था सबटा बेच देते। हले ले दी छड़ा के। ए बेटा कहलियो कि हमार फालतू पैसा खर्चा नहीं करिए, जुगताइए के पाई रखिए। अच्छा, की ठीक। जा स्कूल मन दिल लगा के पढ़िया। अच्छा चल जा, छी, जा। चल छी। कहलिए यौ कतऽ जाइ छियै? अरे कतौ जाइ छी, यहाँ के की लागैया? आँय, की भऽ गेल तुरते फेर आब? आइयो अहाँ जे कहलियै कि हम बेटी खातिर जमीन जत्था सबटा बेच के बियाह करबै अच्छा कर खानदान में, आँय, आ हमरे झझक के बजै छियै। अहाँ जे जमीन जत्था बेच देबै आ हम हमर बेटा कतऽ रहतै? आँय कतऽ रहतै? गै गै तू हमरा बेटी के पाछे तू किया पड़ल छै? आँय, हम कतऽ करबै अपना बेटी के बियाह नहीं करबै, ओहिसे तोरा की मतलब छौ? तू मर्द पुरुष छी से तू ओहि के पाछे पड़ि गेलही? आँय बात करैया। तऽ हम कोनो बात जे बजै छियै तऽ अहाँके हमर बात बड मिरचाइ जकता लगै आ ऊ जे बोलै है की चाहै छी तऽ ओकर है तू- बात एको गो नहि लगै अहाँके ना। है तू की कहै ला चाहै छै? हम अपना बेटी के भिखमंगा से बियाह करा दू? हाँ भिखमंगा से बियाह करा दू गे से नीक लगतौ तोरा? अरे हमेशा किस से किछ किस से किछ आर बर्बादे कर। सही कहली बुढ़बा, तोरा बेटी के भिखमंगी से बियाह होवा के चाही, ओहे लायक तोहर बेटी है आ ओहे जुकुर के बेटी है। दाइ खाय ला भऽ गेला? हाँ बाबू, साग भात बनि गेलै। लाबा लाबा खाना खा के आब गहूम से पटबै के या जाय पड़त गहूम पटबै ला, बुझला? बाबू हाँ हम चलिया। दाइ कहै के कोई जरूरी नहीं छै, कियाकि बेटा और बेटी दुनू के कर्तव्य तू निभा रहल छ। एते हमरा सेवा कर रहल छ, कम भेलै की? आ तू गहूम पटबै ला की जवाब? हम छेबे छी अखन गे, हम छेबे छी। नहि तो दाइ मौसम देखै नहि छी खराब छै, आँय कनकन्नी छै, होइया कि जाउ कि नहि जाउ, मन असकताइत रहैया। लबा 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 खाइया लै छी। खाना हाँ। खाए के जइहे तऽ। हाँ लबा ल। मलकिनी मलकिनी कनी दऽ दिअ भीख। मलकिनी कनी भीख दऽ के दिअ। छै रे? आँय? भीख दऽ दिअ ने कनी। अरे एते सुंदर देह दशा होते हुए भी तू भीख मांगे छे? हमरा मलकिनी के रखते काज पर, या भीख मांग के खाइ छी हम। ओ तऽ तू भिखमंगा छे? हाँ, हमर खानदाने से आ चले। आ रहै छे कतऽ? कतऽ घर दुआर छौ? घर दुआर हमरा कतौ नहि छै, स्टेशन पर रहै छियै, बस स्टैंड में रहै छियै, इएह सबमे बौआ के मांगै छियै। तऽ तू बौआ बौआ के भीख मांग मांग के खाइ छी ना? ई सौतिन के बेटी के जे एकरा साथ बियाह करा देबै तऽ बहुत अच्छा रहतै, बहुत अच्छा रहतै। कियाकि सौतिन के बहुत इतरैनी है, इतरैनी है सबटा। एकर इतरैनी हम नहीं निकालि देलियै ई भिखमंगा के साथे बियाह कऽ के तऽ हमरो नाम बम्मापुर वाली ने, बम्मापुर वाली। कहलियौ की बियाह करबी? हमरा जेना के करतै विवाह? अच्छा एमहर एमहर चल, ओतऽ बैठ, चल बैठ बैठ। कहलियौ बियाह शादी जे भऽ जेतौ तऽ कनिया के लऽ के रहबी ना अच्छा से? हम रहबै कतऽ? नहि कोनो चीज के रहै के व्यवस्था या नहि किछो होइए। अरे जतऽ रहबी ततऽ ही कनिया के रखियही। भीख मांगबी तऽ भीख मंगैयही, गाछ के तर में रहबै तऽ गाछ के तर में रखिए कनिया के हैं भीख मांग के खाइ छी ना हाँ, ओकरो भीख- भीख मांग के खिलैयही ठीक छै मलकिनी कहै छी तऽ। कहलियो की हँ हम जे तोरा लऽ चलबो हँ अपना घर पर तऽ ओकरा सबके नहि कहियही कि हम भीख मांगै छियै या भीख मांग के खाइ छियै ठीक छै मलकिनी हम नहि कहबै कोनो बात। जेना जेना सिखेबो तेना तेना करबी ना हँ मलकिनी करबै तेना तेना आ ई नहि कहियही कि हम भिखमंगा छियै भीख मांगि के खाइ छियै ठीक छै नहि कहबै ओ बात हँ जेना जेना समझेबो तेनते तेनते करिए ठीक छै ठीक हँ चल हमरा घर चल हँ आब खेलमे मजा अयतै आब खेलमे मजा अयतै ई भिखमंगाके जे ओ सौतिनके बेटीसँ बियाह करा देबै तब सौतिनके बेटी नहि हक्कन नहि लोर कानल तऽ हमरो नाम बम्मापुर बाली न ताइए हाँ भौजी। हम भोरमे अहाँके आङ्गनमे बहुत हल्ला सुनै छली, कथीके हल्ला होइ छल? ओ हल्ला? हँ। मायके कहै छलियै हम पढ़ऽ जेबै ने। हँ। ताहि दुआरे माय हमर कॉपी किताब छीन कऽ फाड़ि देलकै। बोलली फाड़ि तू देलक? पढ़ि कऽ कथी करबही, आ घरके काम काजमे हमरा लगा देलक। हमरा कहे खाली तू सौतिनके बेटी छै, सौतिनके बेटी छै, तोरा नहि पढ़ऽ लिखऽ देबो। हर चीजमे भौजी की कहै छी, हर चीजमे केना करैत रहै है ने, खाली सौतिनके बेटी सौतिनके बेटी। हमरा नहि पढ़ऽ लिखऽ देतै, आब नहि पढ़ऽ लिखऽ देतै। आ हमर मायके ओ बेटा जे छै अपन बेटा। हँ। एकरा बड्ड मानत, बड्ड मानत, ओकरा ओकरा पढ़े दै छै। आ पढ़े की, ओ तऽ एक नम्बरके बिगड़ल छै, नशा पानी करै छै, एना ओना फलाना चिल्लाना, खाली पैसा लेत खाली। से तऽ देखै छियै ओ दिन भरि गाछी वृक्षीमे गंजेरिया छौड़ा सब साथे बौआइत रहै छै, तकरा पढ़ाबै छथिन। आ मतलब अहाँके कॉपी किताब फाड़ि देलखिन कि मतलब बेटी छै तऽ बेटी नहि पढ़ि सकै छै की? आँय बुझियौ कतऽके रीत छै, केहन छै अहाँके मायके दिमाग ये। आ कहली कि अहाँके बाबूजी कतऽ गेलखिन? बाबू? हँ। की कहै छी भौजी, बाबू हमरे लड़का देखऽ गेल छथिन। लड़का देखऽ? हँ, कहै छै बोलो तोरा शादी बियाह कऽ के बोलो जल्द से जल्द सासुर भेज देबो, नहि तऽ मतार अयलो ओनाहिते दुख दैत रहतौ। हम कहियो नहि कहियो बाबूके, लेकिन तैयो तऽ बाबू बुझै है ने, कियाकि सौतेली माय ने है यै। ओहो बुझै छथिन तहने ने अहाँके जे छै सोचैत हेतै कि अपना सर परके बोझ हटा लिअ। लेकिन बुझियौ माय छै, लेकिन एना नहि सोचबक चाही। अरे बेटामे आ बेटीमे कोन अन्तर छै? आँय सौतेली रहै आ चाहे अपन रहै, बेटाके अहाँ पढ़ाबै छियै आ बेटीके पढ़ेबै तऽ की बेटी पढ़ि नहि सकै छै? बेटी आइके दुनिआँमे की नहि करै छै ये। जाहि कुर्सीपर बेटा बैसै छलै ताहि कुर्सीपर आब बेटी बैसै छै। हवाई जहाज प्लेन जे छै पहिले बेटा चलबै छलै, से आब बेटी चलबै छै। आँय तऽ एगो सोच कहै छै गाँव घरमे जे छै ने, इएह सोचके कारण जे छै लड़की सब दबि कऽ रहि गेलै आ नाबालिगमे शादी भऽ जाइ छै, बुझलियै? आ नाबालिगमे शादी होइसँ कते रङ्गके बड़ बीमारी होइ छै, देह ऐँठ जाइ छै, बाल बच्चा तुरन्त भऽ जाइ छै, बुझलियै? तऽ गाँव घरमे जे छै इएह सब सोचके कारण जे छै अपना सबके गाँवके विकास नहि हो पाबै छै, बुझलियै? लेकिन खैर की करबै, आब जे छै लिखल आब तकदीरक ओ तऽ भोगहे पड़तै। कहली छल कि ढील हमरा छल तऽ कहलियै कि जाइ छियै कनि तका लै लए। अहाँ जे चलि जेबै तऽ हमरा ई ढील के ताकि देतै ये फोफी? आब बड्ड जेबै हमरा कि नहि जेबै याद के देखने है। आइ बाबू लड़का देखऽ तऽ गेल है, लेकिन की पता हमरा किस्मतमे छै कि नहि छै कोइ नीक लड़का। गे गे मौगी, कतऽ तू हमरा घिचने लऽ जा रहल छै? आँय कतऽ घिचने लेले जाइ छियै? एते दिन अहाँ खोजलियै, एको गो ढंग के लड़का नहि मिलल। आँय, अखन तक बेटी के बियाह नहि अहाँ कर पैली। गे तऽ हम की करियै? आँय अपना भरि तऽ जाबे करै छै लड़का खोजै लए, घटक में जेबे करै छै, लेकिन कतेको ठाम बौएलियै, लड़का वाला सब नाक पर माछिए नहि बैठे रहे। जहाँ जाइ छी तहाँ 5 लाख 10 लाख 20 लाख एना कऽ मांगे। अब कही हम कतऽ से हम देबै? तें ने हम गरीब आदमी। अपने लड़का खोजली। हा तू लड़का खोजली? हाँ, बहुत सुंदर लड़का है आ लड़का के जमीन जत्था सब चीज है। सब किछु छै? हाँ, सब किछु है। हाँ तऽ जहन सब किछु छै तऽ उ लड़का दान दहेज नहि लेतै? एगो रुपैआ नहि लेतै, एकटा रुपैआ अहाँ से नगदी नहि लेतै। कहै छी जमीन जथा सब सब किछु है, कंधनी कहा है, तऽ उ दान दहेज नहि लेतै, उ फ्री में बेटी के बियाह कऽ अरे लेतै। उ हमरा पर छोड़ दिअ ना, हम बेटी के बियाह कर देब तऽ कर देब। चल चल। आइ काल्हि के युग में के एहन लड़का है कम से फ्री में बियाह करे ला तैयार है गे? देखियौ वएह लड़का छियै। इएह लड़का छै? हाँ, देखे सुने में खराब है, कितना सुंदर लड़का है। निके। बैठू बैठू बैठू। कहलहुँ नाम की भेल बौआ? झुनालाल। झुनालाल। आ घर कहाँ भेल? जयपुर। जयपुरमे। अच्छा, एम्हर एम्हर। की कहै छै? कहली लड़का के फैक्ट्री है जयपुर में, आ लड़का बढ़िया कमाई खटाई है। एहन लड़का खोजलो से नहीं मिलत। आँखि बंद कऽ के ई लड़का से शादी कऽ दियौ दाई के। ठीक छै, बात करै छियै पहिले। हाँ, ठीक है, बात करू। बात करै छियै। कहलहुँ बौआ, हँ, जयपुरमे सुनै छी फैक्ट्रियो यऽ अहाँके? हँ, छै। कथीके फैक्ट्री यऽ? गिलास बनै छै आ कप बनै छै। ओ गिलास कपके? हँ। अपन छै? अपने छै। एम्हर सुनू, एम्हर सुनू। की भेल? कहलहुँ लड़का तऽ पाइ कौड़ी वाला छै, लेकिन लड़का हमरा नहि पसन्द पड़ल, नहि पसन्द पड़ल। यौ, दोसरा जगह करबै तऽ पाइ कौड़ी कसिया के लेत, नगदियो लेत। आँय, आ ई तऽ कुछो नहि लेत। ताहि दुआरे कहै छी आँखि बंद कऽ के चुपचाप से इहे लड़का से शादी बियाह करि दियौ। केना कऽ दियै? आँय कि हमर बेटीके देख, गोर भूराक बेटी या 5 हाथ के, आ एकरा एहि लड़का के देखी, एको रत्ती मैचिंग खेतै? एको रत्ती नहि मैचिंग खेतै। हमर बेटी खुश रहत एकरा पर? किएक नहि खुश रहतै? खुश रहतै। अहाँ करबै तऽ किए नहि खुश रहतै? आँय, अच्छा लड़का खोजबै, अच्छा घर दुआर खोजबै तऽ अहाँके कते पाइ खर्चा करे पड़त से बताइए अहाँके। आँय, आ ई लड़का तऽ 1 रुपया नगदी नहि लए, फ्रीमे शादी कऽ लेत। तू हमरा असमंजसमे फंसा रहल छै, असमंजसमे फंसा रहल छै। अगर हमर बेटी सुनतै तऽ की कर ओकरा बीततै नहि बीततै? अहाँके बेटी कुछो नहि करत आ नहि कुछो कहत। ओ हमरा पर छोड़ि दिअ, हम ओकरा मना लेबै। हे भगवान, हमर बाबू के एखन को समझ में नहीं एलै कि जे हमरा खातिर एहन लड़का उठा के लऽ के चलि एलै। कोना के शादी करबै एहि लड़का से हम? कोना के? हर लड़की के सपना रहे छै कि हमर सुंदर बर हुए, जेहने सोचे चलो ओहने रहे, जीवन साथी हमर नीक रहे ताकि ओकरा साथे हमर जिंदगी बितावे के या। लेकिन कोनो लड़का के बाबू उठा के लऽ एलै आंगन में आ कहि रहल छथिन माय बाबू कि हमर शादी करते ओकरा साथे। की बोल रहल छी? हमरा तऽ कुछ नहीं समझ में आवे। आखिर माय बाबू करऽ की चाहे छै? ई की कर रहल छै? की करू? छिदै करे के छै आब, आ लोक सबके कानो कान खबर नहि होतै। अहाँ लड़का के तैयार करू, आ हम लड़की के तैयार करै छी। चट मंगनी पट बियाह होतै। जाओ जाओ, जल्दी जाओ। हे भगवान, एते जल्दी बियाह कोना हेतै? कोना हेतै? हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया। करू तऽ करू की?